आजुक एहि वीडियोमे अहाँ सबके बताबै वला छी हाफ ईयरली जे परीक्षा भेल छल यानी अर्धवार्षिक परीक्षा सितंबर माहमे जे भेल छलै ओकर आंसर की बतबै वला छी मैथिलीके। आओर जे केओ क्लास ट्वेल्थमे छी हुनका लेल ई वीडियो बेहद उपयोगी छै जिनका सबके मैथिली सब्जेक्ट अछि। तऽ तैँ ई वीडियोके अहाँ अन्त तक देखू ताकि अहाँके सेंटअप जे एग्जाम हेतै जे फाइनल जे एग्जाम हैत ओहिमे अहाँके ई बहुत जे छै मदद करत। ठीक छै, तऽ चलू ई वीडियो जे छै बहुत सारा विद्यार्थीके डिमांड पर ई वीडियो बनाओल जा रहल छै। आओर देखियौ हम वीडियोके स्टार्ट करै छी। जेनाकि अहाँ सबके देखाइत हैत, कहल गेल छै कि एहिमे टोटल जे क्वेश्चन देल छै, टोटल क्वेश्चन जे छै 100 मार्क्सके पूछल गेल यऽ। कते मार्क्सके? 100 मार्क्सके। ठीक छै, जाहिमे ऑब्जेक्टिव 80 गो छै, जाहिमे से 50 टका अहाँके आंसर करबाक अछि। तऽ हम एहि वीडियोमे ऑब्जेक्टिवके आंसर बतबैवला छी। जेनाकि अहाँ सबके देखाइत हैत, देखियौ की लिखल छै, निम्नलिखित में प्रश्न संख्या 1 से 80 धरि, यानी प्रश्न देल गेल छै जाहिमे 4टा विकल्प छै और ओहिमे से कएटा के जवाब दैके छै 50 टा के, और प्रत्येक के लेल 1 अंक निर्धारित छै। तऽ देखियौ जेना अहाँ सबके देखाइत हैत स्क्रीन पर पहिला क्वेश्चन, आ टिक लागल पर ध्यान नहि देबै, हम जे टिक लगायब ओकरे आंसर अहाँ करब। जेनाकि अहाँके देखाइत हैत पहिला क्वेश्चन छै कि ऋतुवर्णा के रचनाकार के छथि, तऽ याद राखब ऋतुवर्णा के रचनाकार ज्योतिरीश्वर छथि, ज्योतिरीश्वर ठाकुर। ठीक छै, अगला क्वेश्चन देखियौ। अगला क्वेश्चन छै कि पाठ्यांशक अनुसार पथिक द्रुह संचार रहैत अछि, तऽ वर्षा ऋतु भऽ जायत एकर आंसर, वर्षा ऋतु। सारा क्वेश्चन बता देल गेल छै, अहाँ सब अगर नहि देखने छी वीडियो वाला सीरीज तऽ ओ जरूर देख लेब। हम ऑब्जेक्टिव के सीरीज बनौने छी, ओकर जरूर देख लेब, ओहो बहुत उपयोगी रहत अहाँ सबके एग्जाम के लेल। और अहाँ सब कॉपी पर लिख लेब। तेसर क्वेश्चन देखियौ, सूर्यक दक्षिण गति रहैत अछि, तऽ सूर्य जे दक्षिणायन जे छै ओ कोन ऋतुमे भऽ जायत? तऽ शिशिर ऋतुमे। अहाँ सबके लेल एकटा ऑब्जेक्टिव अछि, बताउ पढ़बा योग्य रात्रि जे छै कोन ऋतुके कहल गेल अछि, कमेंट करब। चारिम नंबर क्वेश्चन देखियौ, परमेश्वर झा के रचना अछि, तऽ परमेश्वर झा के रचना छै सीमांतिनी। की रचना छै? सीमांतिनी। अगला क्वेश्चन देखियौ, पाँचमा नंबर, पाँचमा नंबर क्वेश्चन छै कि पाठ्यांशक अनुसार राजा चित्रवर्मा के अभिलाषा की छलनि? तऽ अहाँ सबके पता अछि राजा चित्रवर्मा के अभिलाषा की छलनि? कन्या रत्नक प्राप्ति के, तऽ कन्या भऽ जेतै ऑप्शन नंबर डी। अगला क्वेश्चन देखियौ, अगला छठा नंबर क्वेश्चन छै, छठा नंबर क्वेश्चन छै कि षष्ठ कर्णो विघते मंत्र के अर्थ होइत अछि जे बात छौ कानों में पड़िते गुप्त नहि रहै छै, मतलब जे बात एहन बात जे कान में पड़िते गुप्त नहि रहैए, ओ सगते वायरल भऽ जाइए। सातमा नंबर क्वेश्चन के बात करी तऽ सातमा नंबर क्वेश्चन छै कि अधोगति शीर्षक निबंधक रचनाकार छथि, तऽ याद राखब अधोगति शीर्षक निबंध जे लिखने छथि हुनकर लेखक छथि कुमार गंगानंद सिंह। के छथि? Kumar Ganganand Singh, option number C भऽ जेतै। आठमा नंबर क्वेश्चन देखियौ, ज्योतिरीश्वर ठाकुर के पोथी छनि, तऽ याद राखब अहाँ सब ज्योतिरीश्वर ठाकुर की लिखने छथि? वर्ण रत्नाकर, वर्ण रत्नाकर हिनकर रचना छनि। नौमा नंबर क्वेश्चन के बात कयल जाय, नौमा नंबर क्वेश्चन समुदायक उन्नति भऽ सकैत अछि, तऽ समुदायक उन्नति जे छै धनक उन्नति से होइत अछि। ठीक छै, अगला क्वेश्चन देखियौ, 10वां नंबर क्वेश्चन छै अगलगही के कथाकार छथि, तऽ अगलगही के कथाकार के छथि? तऽ याद राखब अहाँ सब अगलगही के कथाकार कुमार गंगानंद सिंह छथि। 11 नंबर क्वेश्चन के बात करी तऽ 11 नंबर क्वेश्चन छै राष्ट्रीय शक्तिक अवलंबित अछि, तऽ राष्ट्रीय शक्ति जे छै ओ एकता पर अवलंबित रहैए, ऑप्शन नंबर बी भऽ जेतै एकर आंसर। 12 नंबर क्वेश्चन के आंसर देखै छियै, 12 नंबर क्वेश्चन छै कि पाठ्यांशक अनुसार भारतक पैघ विशेषता की छै? तऽ भारत जे छै विभिन्नता में एकता छै, भारत में की छै? विभिन्नता में एकता। 13 नंबर क्वेश्चन के बात करी, अश्रुकण कथाक संग्रहक रचयिता छथि, तऽ अश्रुकण किनका द्वारा लिखल गेल छै? तऽ याद राखब मनमोहन झा के द्वारा, मनमोहन झा के द्वारा अश्रुकण लिखल गेल छै। ओ रहिता तऽ बन्हकी छुटि जैतै कथन अछि, तऽ ई के कहने छथि? तऽ रूना कहने छथि, रूना। अगला क्वेश्चन छै सोल्जर संख्या 188 छला चंद्रशेखर झा के। अगला क्वेश्चन देखियौ, अगला क्वेश्चन छै मनमोहन झाक कथा अछि, तऽ मनमोहन झाक कथा की अछि? तऽ रूना अछि, रूना, रूना लिखने छथि। अगला क्वेश्चन देखबै, प्रबोध नारायण सिंह के रचना अछि, तऽ प्रबोध नारायण सिंह की लिखने छथि? हाथीक दांत। की लिखने छथि? हाथीक दांत। अगला क्वेश्चन देखियौ, 18 नंबर, हाथीक दांत एकांकी थिक, तऽ हाथीक दांत जे छै ओ सामाजिक एकांकी छै। की छै? सामाजिक एकांकी। अगला क्वेश्चन छै कि बिजली देवी थिक, तऽ बिजली देवी जे छै महिला आश्रमक संरक्षिका, ऑप्शन ए भऽ जायत एकर आंसर। 20 नंबर क्वेश्चन देखियौ, 20 नंबर छै कि मैथिली साहित्य में नचारी शीर्षक निबंधक रचनाकार के छथि, तऽ हिनकर नाम छै दुर्गानाथ झा श्रीश। की नाम छै? दुर्गानाथ झा श्रीश। अगला क्वेश्चन के बात करी तऽ अगला क्वेश्चन छै चंदा झाक कारणे आओर चर्चित भेल। तऽ की चर्चित भेल? तऽ हालांकि चंदा झा के जन्म भेल छलै दरभंगा जिला के पिंडारूच गांव में, तऽ पिंडारूच के बात कहल जाइ छै। अगला क्वेश्चन देखियौ, गीत पंचायसिका के रचनाकार छथि, तऽ एकर आंसर भऽ जायत डी यानी बी और सी। समझ गेलियै, नेपालक महाराज। और अगर बात करी तऽ जगज्योतिष मल्लल भऽ जेतै। 23 नंबर क्वेश्चन के बात कयल जाय तऽ राजकमल चौधरी के जन्म स्थान कतऽ अछि? तऽ याद राखब महिषी, जे सहरसा जिला में पड़ैया। कतऽ पड़ैया? सहरसा जिला में। और अगर बात करी कि हिनकर जन्म कहिया भेल, तऽ याद राखब हिनक जन्म तऽ हिनक जन्म जे भेल 13 दिसंबर, याद राखब 13 दिसंबर 1929 ईस्वी में हिनकर जन्म भेल अछि। ठीक छै, अगला क्वेश्चन देखियौ 24 नंबर। 24 नंबर क्वेश्चन छै कि राजकमल चौधरी बादक समर्थन छै, तऽ याद राखब प्रयोग बादक, प्रयोग बादक भऽ जेतै ऑप्शन नंबर डी। अगला क्वेश्चन छै कि तिरुक गाम छलनि, तऽ तिरुक गाम छलनि कमलपुर। हालांकि तिरुक वास्तविक नाम की यऽ, तऽ याद राखब अहाँ सब तिरुक जे वास्तविक नाम छै ओकर नाम छलै त्रिपुरा। की नाम छलै? त्रिपुरा। अगला क्वेश्चन के बात करी तऽ अगला क्वेश्चन छै सात समुंदर पार के रचनाकार छथि, तऽ याद राखब सात समुंदर पार के रचनाकार के छथि, तऽ हिनकर रचनाकार छै Jagdish Chandra Jha. Jagdish Chandra Jha option number A भऽ जायत। अगला क्वेश्चन देखियौ 27 नंबर, क्रिसमस पर्व थिक, तऽ ईसाई धर्म के जे छै ईसाई समुदाय के क्रिसमस पर्व होइत अछि। 28 नंबर क्वेश्चन के बात करी तऽ 28 नंबर क्वेश्चन छै पिकेडिली अवस्थित अछि, तऽ पिकेडिली कतऽ अवस्थित अछि? तऽ लंदन में। कतऽ अवस्थित अछि? लंदन में, ऑप्शन सी भऽ जेतै आंसर। अगला क्वेश्चन के बात करी, विद्यापतिक जन्म मानल गेल अछि, तऽ विद्यापतिक जन्म ओना 1350 में भेल, तऽ यानी कि कहि सकै छियै 14 शताब्दी मानि लिअ, 14 शताब्दी। अगला क्वेश्चन के बात करी, अगला क्वेश्चन छै कि पृथ्वी पुत्रक रचयिता छथि, तऽ पृथ्वी पुत्रक रचयिता के छथि? तऽ याद रखब पृथ्वी पुत्रक रचयिता छथि ललित। के छथि? ललित। अगर बात करी पृथ्वी पुत्रक बारे में, ई कथी छै? तऽ एकटा उपन्यास अछि। की अछि? उपन्यास। ठीक छै, अगला क्वेश्चन देखियौ 31 नंबर क्वेश्चन के बात करी तऽ दीनानाथ पर परिवारक सदस्यक निर्भरता छलनि, हुनका ऊपर कएटा परिवार के सदस्य के निर्भरता छलनि? अहाँ सब एकर ऑप्शन जे छै कमेंट करब। ठीक छै, 32 नंबर क्वेश्चन देखियौ, 32 नंबर क्वेश्चन छै कि विद्यापति वंदना के रचनाकार के छथि? तऽ गोविंद दास। के लिखने छथि? गोविंद दास। अगला क्वेश्चन देखियौ 33 नंबर, काशीकांत मिश्र मधुपक रचना अछि, तऽ काशीकांत मिश्र मधुप कथी लिखने छथि? तऽ छुतहर लिखने छथि। कथी लिखने छथि? छुतहर। चिनगी के लिखने छथि? तऽ चिनगी के अगर बात करब तऽ चिनगी के रचनाकार छथि काजवीनाथ झा किरण। चिनगी के लिखने छथि? तऽ काजवीनाथ झा किरण। अगर अवाहन के बात करी, अवाहन किनकर रचना छनि? तऽ याद रखब भुवनेश्वर सिंह भुवन। अवाहन के रचनाकार छथि भुवनेश्वर सिंह भुवन। और बाढ़िक हाक्रोश लिखने अछि R C Prasad Singh, R C Prasad Singh. अगला क्वेश्चन देखियौ, अगला क्वेश्चन छै, अगला क्वेश्चन कथी अछि? तऽ अगला क्वेश्चन छै आनन हेम सरोह भास सौरभेत श्याम भ्रमर बिनु पास। ई पांति जे छै कोन कविता के छै? तऽ याद रखब ई छै कुसुम वंदना से लेल गेल अछि। कोन कविता से लेल गेल अछि? कुसुम वंदना से। अगला क्वेश्चन देखियौ 35 नंबर क्वेश्चन। 35 नंबर क्वेश्चन छै कि मनबोधक जन्म स्थान अछि, तऽ याद राखब मनबोधक जन्म स्थान मंगरौनी में छै। कतऽ छै? मंगरौनी में। ठीक छै, अगला क्वेश्चन के अगर बात करी, अगला क्वेश्चन के बात करी तऽ हरि दामोदर पदवी किनका भेटलनि? तऽ हरि दामोदर पदवी कृष्ण के भेटलनि। जाहि समय में जमला अर्जुन के उद्धार केने रहथिन ओहि समय में जे छै हिनका हरि दामोदर के पदवी भेटल छनि। आगा देखियौ 37 नंबर क्वेश्चन, सोहर गाओल जाइत अछि, तऽ सोहर जे छै जन्मक अवसर पर सोहर के गाओल जाइए। ठीक छै, और सोहर जे छै याद राखब सोहर किनका जन्म पर गाओल गेल अछि? तऽ कृष्ण के जन्म पर। किनकर जन्म पर? कृष्ण के जन्म पर जे छै सोहर गीत गाओल गेल अछि अहाँके किताब में। अगला 38 नंबर क्वेश्चन के बात करी तऽ 38 नंबर क्वेश्चन छै रमेश्वर चरित मिथिला रामायण के रचयिता छथि, तऽ रमेश्वर चरित मिथिला रामायण के लिखने छथि? तऽ याद राखब 38 नंबर क्वेश्चन के रचनाकार छथि लालदास। के लिखने छथि? लालदास। अगला क्वेश्चन छै 39 नंबर, अगहन शुक्ला पंचमी सुंदर लग्न सुयोग प्रातः भेल तखने कमल वैवाहिक उद्योग। ई लेल गेल अछि जानकी परिणय सँ। कतऽ सँ लेल गेल अछि? जानकी परिणय सँ। अगला क्वेश्चन देखियौ, अगला क्वेश्चन छै कि बाढ़िक हकरो शीर्षक कविताक रचनाकार के छथि? तऽ आर सी प्रसाद सिंह। के लिखने छथि? आर सी प्रसाद सिंह। ठीक छै, अगला नंबर क्वेश्चन के बात करी तऽ अगला नंबर क्वेश्चन छै राधा विरह महाकाव्यक रचयिता छथि, तऽ राधा विरह महाकाव्य के लिखने छथि? तऽ याद राखब काशीकांत मिश्र मधु। के लिखने छथि? काशीकांत मिश्र मधु। 42 नंबर के बात करी, ओ सदिखन संसारक सुधार पतितोक बनती क्यों कर्णधार, ई लेल गेल अछि कथी से? तऽ छुतहर से लेल गेल अछि। कमेंट करब छुतहर किनकर रचना अछि। तऽ याद रखब छुतहर के रचनाकार के छथि? तऽ छुतहर के रचनाकार छथि काशीकांत मिश्र मधु। अगला क्वेश्चन देखियौ, छुतहर शब्दक अभिप्राय अछि अस्पृश्य घट सही छै, अमंगलक घट इहो सही छै, गोबरोर इहो सही, उपयुक्त सभी भऽ जेतै, उपयुक्त में से सब डी भऽ जेतै एकर सही आंसर 43 नंबर के। 44 नंबर क्वेश्चन देखियौ, 44 नंबर क्वेश्चन छै कि चिनगी शीर्षक कविताक रचनाकार के छथि? तऽ याद राखब चिनगी शीर्षक कविता जे लिखने छथि, चिनगी शीर्षक कविता काजवीनाथ झा किरण लिखने छथि, काजवीनाथ झा किरण लिखने छथि, ठीक छै। 45 नंबर क्वेश्चन के अगर बात करी तऽ भुवनेश्वर सिंह भुवन के कविता अछि, तऽ भुवनेश्वर सिंह भुवन की लिखने छथि? आवाहन लिखने छथि। याद राखब भुवनेश्वर सिंह भुवनक रचना छनि आवाहन। अगर बात करी बाढ़िक हाक्रोश किनकर रचना अछि, तऽ बाढ़िक हाक्रोश के रचनाकार छथि के छथि? तऽ याद राखब बाढ़िक हाक्रोश लिखने छथि आर सी प्रसाद सिंह। अगर हम बात करी गोबर थिकहू के बारे में तऽ गोबर थिकहू हम, हिनकर रचनाकार के छथि? तऽ हिनकर रचनाकार छथि के रचनाकार के छथि? तऽ बैजनाथ मल्लिक विधु, ठीक छै। डी नंबर के बात करी यानी कि हम संस्कृति भारतवर्षक, हिनकर रचनाकार के छथि? तऽ हिनकर रचनाकार छथि, हिनकर रचनाकार छथि के? उपेंद्र ठाकुर। के छथि? उपेंद्र ठाकुर। अब 46 नंबर क्वेश्चन के बात करी कि सूर्यमुखी के रचयिता छथि। 46 नंबर क्वेश्चन कथी छै? सूर्यमुखी के रचयिता छथि। तऽ सूर्यमुखी के रचयिता के छथि? आर सी प्रसाद सिंह। के छथि? आर सी प्रसाद सिंह, ठीक छै। अगला क्वेश्चन के अगर बात करी 47 नंबर, 47 नंबर क्वेश्चन छै कि साहित्य अकादमी से पुरस्कृत अछि। तऽ साहित्य अकादमी जे छै ओ कोन रचना पर देल गेल छै? तऽ पराशर। और ई साहित्य अकादमी पराशर रचना पर किनका मिलल छै? तऽ याद राखब ई देल गेल अछि किनका? तऽ काजवीनाथ झा किरण के, काजवीनाथ झा किरण के देल गेल छै। और कहिया देल गेलै? तऽ याद राखब ई देल गेल छलै 1989 ईस्वी में। कहिया देल गेल छलै? 1989 ईस्वी में। अगला क्वेश्चन के बात करी तऽ अगला क्वेश्चन छै, अगला क्वेश्चन के बात करी तऽ अगला क्वेश्चन छै कि सीतायन महाकाव्यक प्रणेता छनि। तऽ सीतायन किनका द्वारा लिखल गेल अछि? तऽ याद राखब सीतायन के रचनाकार छथि बैजनाथ मल्लिक विधु, बैजनाथ मल्लिक विधु, ऑप्शन सी। अगला क्वेश्चन देखियौ, अगला छै 49 नंबर, सावित्री सत्यवानक विधा अछि। तऽ सावित्री सत्यवान जे छै ओ नाटक छै। कथी छै? नाटक छै। अगला क्वेश्चन देखियौ 50 नंबर, 50 नंबर क्वेश्चन छै कवि चूड़ामणिक उपाधि सँ विभूषित छथि। तऽ काशीकांत मिश्र मधु। के छथि? काशीकांत मिश्र मधु। ऑप्शन देख, एतऽ तक 50 तक जे छलै ओ किताब सँ पूछल गेल छल। आब 51 सँ लऽ कऽ 80 धरि ई व्याकरण सँ लेल गेल अछि, ठीक छै। 51 नंबर क्वेश्चन देखियौ, संधिक भेद होइ छै, होइत अछि। तऽ याद रखब संधि के 3 टा भेद होइया, स्वर संधि, व्यंजन संधि और विसर्ग संधि, ठीक छै। अगला क्वेश्चन देखियौ 52 नंबर क्वेश्चन, समासक प्रकार होइत अछि। तऽ समास के 6 टा प्रकार होइया, कोन कोन? तऽ तत्पुरुष समास, तत्पुरुष समास, ओकर बाद जे छै अव्ययी भाव समास, अव्ययी भाव समास, ठीक, द्वंद्व समास, द्वंद्व समास, द्विगु समास, बहुब्रीहि समास और कर्मधारय समास। टोटल 6 टा समास होइया। अगला नंबर क्वेश्चन देखियौ 53 नंबर क्वेश्चन छै हाथ लगायब के अभिप्राय होइत अछि। तऽ हाथ लगायब के अभिप्राय की होइ छै? व्यस्त रहब, व्यस्त रहब, ऑप्शन सी भऽ जेतै। 54 नंबर क्वेश्चन छै कि ढोल पीटब के की होइया? तऽ प्रचार करब। ढोल पीटब के अर्थ की होइया? तऽ प्रचार करब। 55 नंबर के बात करी अड्डा जमायब के की अर्थ होइया? तऽ अड्डा जमायब के अर्थ होइया स्वार्थ सिद्ध करब, स्वार्थ सिद्ध करब। अगला छै 56 नंबर क्वेश्चन, रमाक, रमाक शब्दार्थ होइत अछि। तऽ रमाक शब्दार्थ की होइया? लक्ष्मी। अगला बात करी कि भागीरथीक शब्दार्थक हो, भागीरथी शब्दार्थ होइत अछि। तऽ भागीरथी किनका कहल गेल छै? गंगा के कहल गेल छै, गंगा भऽ जेतै एकर आंसर। अगला क्वेश्चन के बात करी 58 नंबर, कुंजरक शब्दार्थ अछि। तऽ कुंजर हाथी के कहल जाइ छै। अगला छै कि मनीषिक शब्दार्थ होइत अछि। तऽ विद्वान, विद्वान भऽ जेतै एकर आंसर। 60 नंबर क्वेश्चन के बात करी सरोज के शब्दार्थ, सरोज कमल के कहल गेल अछि, कमल भऽ जेतै एकर आंसर। अगला क्वेश्चन 61 नंबर छै नूतन के विलोम शब्द थिक। तऽ नूतन के भऽ जायत पुरातन, ऑप्शन बी। 62 नंबर क्वेश्चन देखियौ, 62 नंबर क्वेश्चन छै सुलभ विलोम शब्द अछि। तऽ सुलभ के विलोम शब्द कथी होइया? तऽ दुर्लभ। सुलभ के दुर्लभ भऽ जायत। रात्रिक विलोम शब्द कथी होयत? तऽ रात्रिक विलोम शब्द तऽ दिन होबाक चाही, ओना दिन के दिवा सेहो कहल जाइ छै। ऑप्शन सी भऽ जायत एकर आंसर। 64 नंबर क्वेश्चन छै कि मुकक विलोम शब्द होइत अछि। तऽ वाचाल। मुकक विलोम शब्द वाचाल, ऑप्शन बी। अगला क्वेश्चन छै कि लघुक विलोम शब्द कथी होइया? तऽ लघुक विलोम शब्द हैत दीर्घ, और दीर्घ ऑप्शन में देल नहि छै। ओना दीर्घ ककर नाम छै दोसर? तऽ गुरु के नाम छै। गुरु के दीर्घ सेहो कहल गेल छै, तऽ दीर्घ भऽ जायत एकर आंसर। 66 नंबर क्वेश्चन देखियौ, पटुक पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ पटुक पर्यायवाची शब्द, एहिमे तऽ ऑप्शने गलती छै, ऑप्शन गलती अछि एकर, ठीक छै। ओना अहाँ सब कमेंट करब 66 नंबर के। ओना पट्टू कहल जाइ छै तोता के, लेकिन अहाँ सब एक बेर कमेंट करब, अगर सही देखबै तऽ ऑप्शन सी होबाक चाही, लेकिन एक बेर अहाँ सब कमेंट करब। हमरा ख्याल से एकर ऑप्शन जे छै मिस्टेक अछि। अगला क्वेश्चन देखियौ, रिपुक पर्यायवाची शब्द शब्दक अर्थ अछि। रिपुक पर्यायवाची शब्द अछि। रिपु जे छै ओ किनकर पर्यायवाची शब्द अछि? तऽ याद राखब, रिपु कहल गेल छै किनका? तऽ अरी भऽ जेतै एकर आंसर, अरी, ऑप्शन सी, अरी भऽ जेतै। बात करी अगला नंबर, कुंजर ककरा कहल जाय? तऽ हाथी के कहल जाय। कुंजर ककर पर्यायवाची शब्द छै? तऽ हाथी के। 69 नंबर क्वेश्चन के बात करी, 69 नंबर क्वेश्चन के, तऽ 69 नंबर छै कि गातक पर्यायवाची शब्द थिक। तऽ गातक पर्यायवाची शब्द कथी ककरा कहल गेल छै? तऽ याद राखब एकर ऑप्शन भऽ जायत ऑप्शन नंबर ए भऽ जायत, ए भऽ जायत, तन भऽ जेतै। तरुक पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ याद राखब तरुक पर्यायवाची शब्द पादप के कहल गेल छै, पेड़ के। अगला क्वेश्चन छै कि पराक्रम शब्द में उपसर्ग अछि। तऽ याद रखब परा उपसर्ग अछि। अगर उपसर्ग प्रत्यय के बारे में अहाँ समझऽ चाहै छी तऽ एहि पर हम वीडियो बना देने छियै, व्याकरण वाला में छै, ओ व्याकरण वाला सेक्शन से अहाँ सीख सकै छी और उपसर्ग प्रत्यय में अहाँ पूरा पूरी नंबर उठा सकै छी, ठीक छै। तऽ एकर आंसर कथी भऽ जेतै? 71 के ए भऽ जायत। 72 नंबर क्वेश्चन के बात करी तऽ 72 नंबर क्वेश्चन जे छै कि धूपदानी शब्द में प्रत्यय अछि। तऽ देखियौ धूपदानी शब्द में प्रत्यय होबाक चाही ई प्रत्यय, की होबाक चाही? ई ऑप्शन में छै नहि, तऽ अहाँ जे छै बी के लऽ कऽ चलि सकै छी, दानी, ठीक छै। एक अगर बात 73 नंबर क्वेश्चन छै कि एकबोलिया सब समास अछि। तऽ एकबोलिया कोन समास छै? तऽ द्विगु समास। कोन समास छै? द्विगु समास। 74 नंबर क्वेश्चन के बात करी कि बाल्यावस्था के संधि विच्छेद की होइया? तऽ बाल्यावस्था के संधि विच्छेद होइया कि बाल जोड़ अवस्था, बाल जोड़ अवस्था, ऑप्शन बी भऽ जायत। 74 के ऑप्शन बी भऽ जायत। 75 नंबर के आंसर देखियौ, 75 नंबर क्वेश्चन छै अन्ना भाव शब्दक संधि विच्छेद होइत अछि। तऽ अन्न जोड़ अन्ना भाव मतलब अन्न जोड़ अभाव भऽ जायत, ऑप्शन सी भऽ जायत एकर आंसर। अगला क्वेश्चन देखियौ, अगला क्वेश्चन छै कि स्वार्थ के संधि विच्छेद की होइया? तऽ सुजोड़ अर्थ, सुजोड़ अर्थ होइत अछि, सुजोड़ अर्थ होइत अछि। 77 नंबर क्वेश्चन के देखियौ, 77 नंबर क्वेश्चन छै कि उन्नतिक संधि विच्छेद होइया उत्जोड़ नति, कथी होइया? उत्जोड़ नति। 78 नंबर क्वेश्चन के बात करी कि सत्याग्रह के संधि विच्छेद की होइया? सत्य जोड़ आग्रह, सत्य जोड़ आग्रह, सी भऽ जायत एकर आंसर। 79 नंबर क्वेश्चन के बात करी तऽ 79 नंबर क्वेश्चन छै कि निरूपायक संधि विच्छेद की होइ छै? तऽ निह जोड़ उपाय भऽ जायत, निह जोड़ उपाय। 80 नंबर यानी कि लास्ट छै हिनकर की भऽ जायत? व्यायामक संधि विच्छेद पूछे है तऽ बी जोड़ आयाम भऽ जायत, बी जोड़ आयाम भऽ जायत, ऑप्शन नंबर बी। तऽ अहाँ सबके ई वीडियो केहन लागल कमेंट जरूर करब, और अगर चैनल पर पहिल बेर आयल छी अखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ तऽ सब्सक्राइब कऽ लेब। और अहाँ सबके लेल जे छै रोज वीडियो अपलोड भऽ रहल छै और रोज अहाँ सबके लेल जे छै मैथिली पर वीडियो हम बना रहल छी। तऽ तब तक के लेल जय हिंद, जय मिथिला, जय मैथिली।